अहाँ सबके speaknowenglish.com में बहुत बहुत स्वागत है। Because ये speaknowenglish.com के जे सिखबै के तरीका छै ओ प्योर क्रिएटिव एंड प्रैक्टिकल छै, मेडिटेशनल मेथड छै। तऽ सबसँ पहिले जेना अहाँ एहिसँ पहिले वीडियोज में हमरा द्वारा किछु मैसेज अहाँके देल गेल जे कोनो उम्र के आदमी, कोनो बच्चा अगर इंग्लिश सीखऽ चाहैया तऽ ओ अगर मैथिली बाजि रहल छथि तऽ मैथिली के द्वारा speak now English in Maithili means speak now English through Maithili, अहाँ अपना मदर टंग के द्वारा सेहो इंग्लिश सीख सकै छी। तऽ सबसँ फर्स्ट एकर जे मैसेज छै, कोनो भी भाषा सीखै के लेल एकटा ग्रामर जे छै, जेकरा हम व्याकरण कहै छियै, ओ ग्रामर बहुत जरूरी छै। ग्रामरे के द्वारा अहाँ कोनो भाषा के सीख सकै छी। अगर कियो ई कहि रहल छै जे कि हम भाषा के याद कऽ कऽ भाषा बाजि लेब तऽ ई गलत छै। भाषा के याद नहि कयल जा सकै छै। अगर अहाँके कियो कहत जे मैथिली याद करू आ मैथिली बाजू तऽ अहाँ नहि बाजि सकै छी। अहाँके दूटा पेज दऽ देत जे अहाँ याद करू आ एकरा काल्हिखन बजबाक अछि तऽ अहाँ वएहमे परेशान भऽ जायब। ओनाही इंग्लिशो बजै के लेल याद करे के नहि जरूरत छै, एकर जे टेक्निक छै ओ सिखबाक छै। आब ओ टेक्निक की छै? टेक्निक ई छै जे जेनाही अहाँके मैथिली बजै के लेल ग्रामर नहि सीखऽ पड़ल, ओनाही जे कियो आदमी इंग्लिश बजै छै, जेकर मातृभाषा इंग्लिश छियै, जे कियो बच्चा इंग्लैंड में, यूके में, यूएसए में, अमेरिका में जे इंग्लिश बजै छै, ओकरो इंग्लिश सीखै के लेल ग्रामर नहि सीखऽ पड़ै छै। किएक तऽ जेनाही अहाँके मातृभाषा मैथिली छी, तेनाही हुनकर भाषा जे अमेरिका में छथिन, जे यूके में छथिन, हुनकर भाषा मातृभाषा इंग्लिश छै। तऽ एहिमे कंपैरिजन नहि हेबाक चाही कि हम किया ग्रामर सीखब, हम व्याकरण किया सीखब। अहाँ एहि लऽ कऽ सीखै छी किएक तऽ अहाँके ओ मातृभाषा नहि छै। और बहुत बेसी एहिमे ग्रामर नहि सिखबाक छै। कोनो भाषा के बजै के लेल एकटा बेसिक चीज के जरूरत होइ छै। एकरा बहुत पैघ एकटा ओकरा मैथिली में कहि सकै छियै, बहुत पैघ एकटा हौआ बना देल गेल छै जे इंग्लिश बजै में बहुत मेहनत होइ छै, इंग्लिश के लेल बहुत पढ़ऽ पड़ै छै। एहि तरह के कोनो बात नहि छै। ई speaknowenglish.com में अहाँके 7 दिन में 7टा एक्सरसाइज करबाक अछि आ ओ 7टा एक्सरसाइज करैत देरी अहाँ ग्रामर से मुक्त भऽ जायब, यानी ग्रामर अहाँके टंग पर याद भऽ जायब, ग्रामर के कहियो नहि प्रॉब्लम हैत। फॉर एग्जाम्पल, जेना अहाँ इंग्लिश बजबै तऽ अहाँके टंग यानी अहाँके जीभ के साथ ओ जुड़ल रहत। Am, is, are, was, were, has, have, had, shall be, will be, can, could, may, might, should, would, should have, would have. तऽ ओहि के द्वारा जे अहाँ सेंटेंसेस बनेबै तऽ जाहि जगह पर अहाँ रहबै ओहि हिसाबे ओहि सिचुएशन के अहाँ बाजि सकै छी। किएक तऽ लैंग्वेज बजै के अर्थे ई होइ छै कि जतऽ अहाँ छी ओहि तरह से अहाँ ओ लैंग्वेज बाजू। जेना हम अहाँ संगे अखन मैथिली में संवाद कऽ रहल छी तऽ हम मैथिली याद नहि कऽ कऽ बाजि रहल छी, या मैथिली के हमरा लग कोनो स्क्रिप्ट नहि अइ जे हम देखै छी आओर बजै छियै। हमरा एकटा सिचुएशनल एहन कंडीशन अइ जाहि कंडीशन पर हमरा बजबाक अइ जे हमरा बच्चा के इंग्लिश सिखेबाक अछि। ओहि इंग्लिश सिखेबाक लेल ई चीज के जरूरत छै और हम ओकरा क्रिएट करै छी, बजै छी। For example, I can tell you, if you want to become a speaker of English, you will have to create your voice with the situational condition, situational sentences. जेना हम अहाँके एहिसँ अगिला चैप्टर में सिखायल जायत जे अल्फाबेट्स की होइ छै, वर्ड्स की होइ छै, सेंटेंस की होइ छै, सेंटेंसेस की होइ छै, पंक्चुएशन की होइ छै। तऽ ओहि सबके द्वारा अहाँ बुझि सकै छियै जे कि अहाँ बहुत सारा वर्ड्स के मिला दै छियै तऽ एकटा सेंटेंस बनि जाइ छै, आ बहुत सारा सेंटेंस के बना दै छियै तऽ एकटा स्पीच बनि जाइ छै। ओनाही अहाँसँ एकटा ई सीखै के तरीका के चलै के रास्ता बतायल जा रहल है जे अहाँ एहि एहि तरह से एहि एहि द्वारा से अहाँ इंग्लिश सीख सकै छी। नाउ एकटा हरदम ई विद इन अ क्वेश्चन रहै छै मन में कि हम जे इंग्लिश अगर सीखब तऽ सीखब कि नहि। तऽ सबसँ पहिले एहि चीज के अहाँके मन से हटा देबाक है, किएक तऽ अहाँ बाय डिफॉल्ट इंग्लिश सीख रहल छी तऽ कोनो ने कोनो तरह से अहाँके बेनिफिट भेटत। यानी you are by any way you are not a loser, you are a gainer, because by default you are learning. And the method of English speaking is very creative and practical. अहाँ जे इंग्लिश स्पीकिंग सीखै छी ओ पूरा क्रिएटिव छै, पूरा प्रैक्टिकल छै। मीन्स अहाँ जतऽ रहबै, जेना अहाँ मैथिली बजै छियै, जेना हिंदी बजै छियै, ओनाही अहाँ इंग्लिश बाजै लगबै। तऽ ई जे एकर पहिल छै, पहिल चैप्टर छै speaknowEnglish.com के इंट्रोडक्शन, ओहिमे इएह छै जे इंग्लिश बजै के लेल ग्रामर के जरूरत नहि छै। ओहिमे बहुत बड़ा नो छै, no no there is no any requirement to learn a grammar, because अहाँ मैथिली बजै लए तऽ ग्रामर नहि सिखलहुँ। बट ऑफ कोर्स जतेटा नो छै ओहिसँ पैघ यस लागल छै। अगर अहाँ अपन मातृभाषा छोड़ि कऽ कोनो दोसर लैंग्वेज सीखै छी जे अहाँके नहि बाजल होइए, ओहिके लेल अहाँके ग्रामर सीखऽ पड़त। यानी जेनाकि अगर हम हिंदी में कहै छियै मैं खुश हूँ, वर्तमान काल में छै, पास्ट में छै मैं खुश था, और फ्यूचर में छै मैं खुश रहूँगा। जेनाही अहाँ मैथिली में कहै छियै हम खुश छी, हम खुश छलहुँ आ हम खुश रहब, तऽ एहियो में मैथिलियो में वर्तमान काल छै, भविष्य काल छै और भूतकाल छै। ओनाही इंग्लिशो में जे प्रेजेंट टेंस छै, पास्ट टेंस छै आ फ्यूचर टेंस छै, ओकरा बहुत क्रिएटिवली एतऽ बनायल गेल छै और अहाँ ओहिके द्वारा बहुत फ्लुएंट स्पीकर बनि सकै छी। तऽ अहाँ एहि चीज के हरदम अपना अंदर से जे भाय अइ जे इंग्लिश सिखला से इंग्लिश एतै कि नहि एतै, एहि चीज से अहाँ भाय मुक्त भऽ जाउ जे ई speaknowEnglish.com के द्वारा जे बेसिक एक्सरसाइज छै, जे 15 मिनट, 20 मिनट, 13 मिनट, 14 मिनट के जे वीडियोज छै, जे ऑनलाइन सिस्टम से पढ़ायल गेल छै, ओहि ऑनलाइन सिस्टम से अहाँ बहुत बढ़िया से बहुत फ्लुएंट धारा प्रवाह, जेनाही अहाँ मैथिली बजै छी ओहिसँ फराटेदार, ओहिसँ धारा प्रवाह इंग्लिश बाजि सकै छी। तऽ हम अहाँके बहुत बहुत शुभकामना दै छी जे अहाँ एहि इंग्लिश कम्युनिकेशन जर्नी में आगू बढ़ी और फ्लुएंट इंग्लिश बोली। Thank you very much.